बिहार विधान आम निर्वाचन चुनाव के घोषणा 11 तारीख के भऽ रहल है और 11 तारीख के हमसब मतदान करब जे मधुबनी विधानसभा में छी और आइ हम जाने के कोशिश करब मधुबनी में कोन दल के हवा बहि रहल छै। हमरा सबके देख रहल छी तीन टा दल जे छै, तीन टा कैंडिडेट जे छै रेस में छै। एहि तीन कैंडिडेट के नाम ले पहिल में महागठबंधन से समीर कुमार महासेठ जी छथिन, दोसर में आरएलएम पार्टी से माधव आनंद जी छथिन, तेसर में छै जन सुराज के नेता छनि अनिल कुमार छथिन। आइ लोक सबसे जानब, जनता से जानब, मधुबनी वासी सबसे जानब कि हिनका सबके मूड किनका ऊपर छनि और जे सरताज जे कयल जेतै, जे 14 के मतदान के मतगणना हेतै, उ सरताज केकरा ऊपर पहनाओल जेतै। आइ जनता सबसे जानकारी लेब और बात करै छी। सबसे पहिले की नाम भऽ गेल भैया? मोहम्मद निसारू। की लगैया अबरी चुनाव में केकरा संग वोट देबै? समीर महासेठ के। समीर महासेठ के? जी। समीर महासेठ कतेक विकास कऽ गेलखिन हँ मधुबनी के? बहुत विकास केने छै। पंडौल से लऽ के गोसनगर तक जाके देखियौ कते रोड बनल छै। अच्छा, और की की विकास केने छथि? यहाँ कल देने छै, चापा कल देने छै, बिजली देने छै। अच्छा, बहुत काम केने छै। एनडीए से आरएलएम पार्टी के जे कैंडिडेट छथि माधव आनंद जी, की लगैया हुनकर नाम सुनने छियै? चेहरो नहि देखलियै ओकर, नामे जानै कहियो छियै। आयल भेंट करऽ लेल? ना। नहि? ना, कहियो नहि। तऽ मूड बना लेने छियै पूरा एकदम विधायक जी के दै के? एकदम आरजेडी के वोट दिए के छै, समीर महासेठ के। अच्छा। खचरी के लगाबे के छै। अच्छा, देख रहल छी हिनकर कमर में जे छै आरजेडी के गमछा सेहो छै और कट्टर आरजेडी के समर्थक हमरा बुझा रहल छै। पूरा मन बना लेने छियै? एकदम पूरा मन बनल छै आ उनके पड़बे करते। अच्छा, कते प्रतिशत वोट सब विधायक जी जीतता फिर? कम से कम 50,000 से लीड करता। 50,000 से फिर जीतता? हाँ, एकदम 50,000 से लीड करता। की नाम भेल अहाँके? मोहम्मद निसारुल। अच्छा, देख सकै छी रजाई में जे छनि रुइया भरि रहल छथिन। आइ मधुबनी में एहने हमसब घुमि घुमि कऽ जे छै समर्थक सबसँ हमसब बात करब और जानकारी लेब जे मधुबनी के दिल में, मधुबनी के जनता के दिल में के बसल छथि और किनका मधुबनी के जनता वोट करथिन। की नाम भेलै चाचा? मोहम्मद अख्तर। की लगैया एबरी कोन पार्टी के? तेजस्वी यादव। तेजस्वी यादव जी। विधायक जी समीर महासेठ जी चले फिर से छथि उम्मीदवार महागठबंधन से, की लगैया मधुबनी में फिर जीता? फिर जीत जातू। कतेक वोट से जीता? 50 से ऊपर जीतत। 50 से ऊपर? जी। अच्छा, की विकास भेलै या विधायक जी ऐसे पहले केलखिन हँ? बहुत विकास भेलै या। अच्छा। ई नगर पालिका के पूरा टोटल जमीन है। हाँ। ई जे जगह सब जते रोड जे है ना, ई सब ई जे है कच्चा रोड छलै या। हाँ। एहिमे पानी लगै छलै, कचरा लगल रहै छलै या। हाँ। सबके ढलाई कऽ के एक रंग बराबर कऽ देलकै। अच्छा, तऽ आरएलएम पार्टी के और कैंडिडेट छै, जेनाकि जनसुराज से छै, की लगैया ई सब के समर्थन करबै अहाँ? ई सब पार्टी कहियो आइ तक नहि मुलाकात भेलै हमरा सबके, हुनका सबसे हमरा सबके कोनो लेना देना नहि। अच्छा। बुझलियै, आइ तक हम सब शकल नहि देखलियै, अखनी फोटो में, टीवी में, मोबाइल पर देखाबे है, ई सबके नहि चलऽ वाला है। नहि? नहि। अच्छा, ई अहाँ देख रहल छी रुइया में ई कथी बनि रहल है? खुशन बने है। कथी? खुशन बने है, टेबुल, टेबुल के। हाँ। टेबुल पर रखऽ वाला। अच्छा, रोज के मजदूरी करऽ वाला व्यक्ति छनि और एतऽ जे छनि रुइया भरि कऽ अपन जीविकोपार्जन करै छथिन। बहुत तरह के सामान देख रहल छी बनि रहल छै, रजाई बनि रहल छै, ठंड के आगमन सेहो भऽ रहल छै। की भैया, की नाम भेल अहाँके? पप्पू यादव। पप्पू यादव, पप्पू यादव जी, तब तऽ एड़ी तऽ बुझाइ पड़े हम लालटेने पर बटन देतै। हम तऽ चेबे छियै पूरा लालटेन तऽ। पूरा लालटेन। पूरा एकदम। 25-50 हजार से ऊपर से लीड करते। अच्छा, विधायक समीर कुमार महासेठ जी छलथि आ फेर से चुनाव लड़ऽ जा रहल है गाम महागठबंधन से, की लगैया फेर उनके वोट देबै? एकदम पूरा मन बना लेने छी, वोट उनके देवे के छै की। अच्छा। बस। आरएलएम पार्टी के ना? नहीं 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 नहीं। हम सब देखबो नहीं के लिए, चेहरो से नहीं चिन्है छियै तऽ। कहियो नहि आयल? कहियो नहीं, कहियो नहीं सर। आ जन सुराज वाला के? जन स्वराजो वाला नहीं। नहि? चेहरो तक नहीं हम तो देखलियै अखन तक। अच्छा, विधायक जी की की कऽ गेलखिन अभी तक? बहुत कुछ केलखिन गे जेना मधुबनी में। ई बोरिंग नाला ई सब सबटा तऽ कहिए रहल छै, तऽ कथी करतै, जे विकास छै तऽ कहिए रहल छै। अहाँके बुझल है मधुबनी के सदर अस्पताल जे मॉडर्न सदर अस्पताल बनलै हन, विधायके जे द्वारा बनल है? बनल छै, हँ, सही गेल बात। छियै? हँ, गेल देखऽ छी। गेल हँ, छियै? गेल छी बहुत। पूरा नाम की भेलै? पप्पू यादव। पप्पू यादव। चलू, यादव के सरकार और यादव एबरी केकर वोट? एमरी लालटेन छाप जिंदाबाद। अच्छा, लालटेन में और भी कैंडिडेट छै, दू तीन टा कैंडिडेट छै ओकरा। गेलै तेल बेचेला। अच्छा, एम कैंडिडेट राशिद खलील छै। राशिद खलील से हम भेटो नहि केलियै। आयल हमरा रहै? हमरा लग नहि आयल रहै। नहि? केना बुझबै? आरएलएम पार्टी, आरएलएम पार्टी के माधव आनंद। केओ नहि आबैया यौ। समीर महासेठ आबैया? समीर महासेठ हमारा बगल में छै, तऽ हर दिन भेंट होइ छै ने। सब दिन? हँ। तऽ एबरी तऽ विधायके जी के फेर विधायक बनेबै। एकदम बनले छथिन कि मंत्री एक बार बनता। आ देखलहुँ, समस्त गोटे सबसँ बात केलहुँ हँ और कहीं ने कहीं एबरी जे हवा बहि रहल है मधुबनी में, आंधी सहित घर उखाड़ा वाला, एकदम मधुबनी के पुनः विधायक समीर महासेठ के फेर से लोग जिताबऽ के कोशिश में लगल है। और समर्थन में एतऽ जे चाहे जे भी समर्थक से हम बात केलहुँ हँ, सब एबरी आरजेडी के सरकार बनेथिन और कहीं ना कहीं आरजेडी से फेर से मधुबनी के विधायक के पुनः विधायक बनेथिन। आ वीडियो के कनी बेसी से बेसी शेयर कर दियौ। बहुत बहुत धन्यवाद।